कहलियै जे हमर दू ताला तैयारी भऽ गेल छै। ओ तऽ हम ही कैली, तू हमर उहे काका के बेटा कहने रहे तैयारी ठीका उहे रह लेने। हाँ, तऽ ऊ तऽ दू तल्ला वाला आब तऽ भऽ गेलै। हमर विचार छल जे तेसर तल्ला खींचैके। तेसर ताला? हाँ। ए आप पंडित जी, अपने तो तेसर ताला बनाओ, चौथा ताला, अपने सबके तो पाई है तो कए ताला बन बन जते की। तऽ ओकर ठीका हम चाहै छी। ए नमस्कार पंडित आई। नमस्कार। हम जे छै ठीका दिअ चाहै छियै। यो पंडित जी, अपने जो ठीका दिया चाहे जी तो अपने हमरा से बड़का ठेकेदार है कहे के। तऽ हम बोलौलियै अहाँके कैला वएह दुआरे ने। जी पंडित जी, काल जाओ ना। तऽ उ जे से मतलब अहाँ ठीका लेबै तऽ कते मे अहाँ लऽ लेबै ठीका से कहू। हाँ, कय गो रूम है? रूम अहाँके आठटा। 8 गो है। ए, 8 गो रूम में सेटिंग आ बी, ए, आठू में बीम है? बीम तो आठू में देवे पड़ते। बीम दिए पड़ते ने। आ छजनियो है? हाँ, छजनियो हाँ, पड़ते। हाँ। आ छत कई इंच ढलाई करबै? बोलियो भाभी। कथी? छत के मोटाई कई इंच रहते? 8 इंची करीब। 8 इंच बीम वाला? हाँ, बीम वाला। हाँ। ए, मतलब 8 गो कोठली भ गेलै। टॉयलेटो बाथरूम है कि वही में की नहीं, अलग है? नहीं, टॉयलेट वही भीतरे में बाथरूम। छै। दूटा चार कई फीट के रूम है पंडित जी? रूम 10 बाय 12 के है। 10 बाय 12 के 8 गो? हाँ, 8 गो। आब हॉलो छै, किचन हॉल? हाँ, तऽ किचन हॉल छै तऽ। ये जेहने हमारी निचका से बनल हाँ, ओहने सेम, हाँ, सेम ओहने बनबै के। वही में किचन है, 10 बाय 12 के रूम है, बराबर स्क्वायर फीट भ गेलै अपने के 12 36 स्क्वायर फीट। हाँ यौ पंडित जी, ओना तऽ काम अपने के बेसी के है। छत तक अपने के खर्चा पड़ जेतै 2,75,000 रुपया। 2,75,000 पड़ि जेतै? ई तऽ जी, बहुते कहै छै। बहुत भेलै। बौआ देखो, बहुते न कहै छियै, ओहिमे मिस्त्री अपन पठा, अपन बाँस, अपन काठी, अपन लेबर, तऽ कनि नहि बुझै छी पंडित जी। तऽ ई सब बनैली तऽ ओते कहाँ पड़लै? 1 लाख में भऽ गेल। बुझल गेलै, पर हाँ। सारा चीज हमरा सबके मतलब महंगे महंगे पड़ि जाय, ओहि समय में सस्ता तऽ रहे। ठीक है, एना करू ना, हाँ। 2.5 तक ला मिल जाए, 25,000 हमरो सबके छोड़ दे जाए, आसान हाँ। होते। दू देखियौ, ओहिमे नहि फुराइ छै ए, कनि। भऽ जेतै। हे, अहाँ सब सुनल चाहबै तऽ जाउ भऽ जेतै। पंडित जी, अढ़ाई पंडिताइन कहबे करी तऽ ओहिमे 10 है 60 कऽ देल जाओ, 15 भेलै अहीं। अच्छा हो कही तऽ ठीक ए, रह। ई तऽ फट सिन मानि जाइ छै। ठीक है, हम ओते देब, लेकिन कते दिन में अहाँ तैयारी कऽ देबै? अरे बाबा, कते दिन में अपने के चाही? हमरा तऽ हमरा जते बुझाइया ढलान देखला अपने के हम 3 से 4 दिन में कऽ देब। हाँ। 4 दिन में भऽ जेतै? ठीका लेबै तऽ राति दिन दुनू काम करबै, अपने को 3 से 4 दिन में हम फिट कऽ देब ठोक ठाक के। ए ठीक है, तऽ तऽ ठीके हमरा है तऽ। जते जल्दी बना के दऽ देब तते नीक। हाँ, नीक। पंडित जी है, किछु पैसा देबे पड़तै, लेबर तेबर के देबे पड़ी, बाँस ताँस किनऽ पड़तै। तऽ ठीक छै, एना करू ने, हाँ, जे मंदिर पर हम रहै छी ने, हाँ। 1-1.5 घंटा के बाद अहाँ मंदिरे पर? हाँ, मंदिरे पर मिलू ना, भऽ जेतै। ए बजरंग बली के मंदिर? हाँ, हाँ, भऽ जेतै ओहि हम पर। बुझै छी पंडित जी अपने की अपन कथी कहै छी बजरंग बली के सेवा करै छी, ओहे से तऽ अबैया। है, ये नहि गप हेतै ल। होते होते। ठीक है, ठीक है, लेकिन कोनो ज्यादा नहि पड़लै, महंगा नहीं पड़लै। ओहोमे 3-4 दिन मे कहलकै कऽ देबै। हाँ। चलू ठीके है, नहि कोनो अथी। अच्छा चलू। ओए ओए सुना सर, सामान सब कनिका नीक से रखबा तऽ नहि होतै, जतऽ ततऽ फेकित रहै छै। आ ओहू साइड के काम बड़ी स्लो होइ छै, आ तू सब कनि स्लो काम करै छौ तऽ ई केना होतै मिस्त्री? हम तोरे कहै छियौ। नहि तऽ सर, लगभग ठीके ठीक काम करै छी। अभी तक नहि काम हमरा बुझाइया 8 दिन भऽ गेलै, 8 दिन के काम नहि बुझाइया। आ हमरा देखियौ ओहि अथी पर साइड पर देखियौ काम फटाफट भऽ रहल है। ओतौ देखै छी कते करिए तऽ रहल छी अपना, की करू? ठीके है, हम ओहि साइड पर जाइ छी, अहाँ सब काम करू। ठीक, हम सब काम मे लागले रह। हाँ, होतै होतै। यौ चलू, साँझ भऽ गेलै की, आ नहाय सोनाय के ठेकेदार घुमिते अभी तक लेबो नहि केलै। चलू अपना सब रउआ लेके चलियौ। अगर चलू कोनो ना, मतलबे नहि तऽ अपना सबके कथी काम करत एखन तक। चलू चलू, साँझ भऽ गेलै तऽ अपनो सब चलू। रुको भैया, हो आराम से उतरहो। जल्दी उतरू ना यौ मिस्त्री। आ उतरि गेली। या या हेतै सब। हाँ। कथी भेल? कहै छलै, कहलक है ठेकेदार जे हम 3-4 दिन में तैयारी कर देब अहाँ के छत, आ ई 15 जे लागि गेल, एखन तक कोनो तैयारी से आर नहि भेलै जे उ हमरा से बात नहीं करू, हम सब लेबर छी, काम कर देलिए, टाइम पुग गेल, हम सब जाइ छी। आ हमरा कते ठेकेदार बा? ठेकेदार कतऽ गेलै? उ हमरो नहीं मालूम है कतऽ है से। हाँ तो ओकरा फोन करके बोलाबू त। हां बजाओ। ठीक हम फोन कर यहाँ देलिए। कम पैसा बोझा के बोझे बोझे के बोझे लागे है, ई सब काम नहीं करी अब। यो ठेकेदार साहब अहाँ कतऽ छी अभी तक लिए? यो सर जल्दी आबियो न, देखै छी घर पट्टी धे के पिता है हमरा सब पर, जल्दी आओ ना, हमरा सबके जाए लेट भऽ रहल है। ठीक है ल, हम हेतै ल। कते देर में? यो कॉल कऽ अबै छी तुरंते। हां तुरंते आबै छी। कते दूर है चलि गेल जे? या चल चल लियो पंडित जी, चल लियो। यो सर इएह काम कर छियै, हमरा सबके छोड़ि दै छियै, भागि जाइ छियै। हाँ हे दोसर साइड रह, सब निकला। ठीक है ल, हम निकला, निकला, चलो निकला। भैया, चलो लेट निकला। अपन बात मिले तू आ कनी पैसा पर व्यवस्था ध्यान दिया। हां जो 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 ना काम करके ना हम नहाबो करे के है। होते जाओ ना। अहाँ कै दिन के टाइम लेने रहियै? यो मार पंडित जी। 4 दिन के आ 4 दिन आ 3 दिन करत करत आइ कते दिन 15 दिन बौआ बात एना है कि हमरा तऽ कनिका दोसरो साइड पर एगो मिस्त्री के भऽ गेलै, ओकर कनिया के मन खराब भऽ गेलै तऽ वही में लागि गेलै। तऽ ठीके है, मन खराब भऽ गेलै ना, अहाँ अपन काम बंद करू आ निकलू एहि से, हम दोसरे तेसरे के दऽ देब। यो पंडिताइन मान लू आदमी के केते खतै आ कभी तक ले के केते घर बनल से केकरो ठेकान है? जब नहीं छलै ठेकान तऽ किया लेलियै पाइ? नहीं लेबाक चाही ना। है तो वो ना आने वो काम के कोनो कमी नहीं, यहाँ सब 2 दिन 4 दिन लेट भऽ गेल तऽ ओहि के लागी अपने सब 2-4 दिन लेट भेलै, 15 लागल जाइ है। हां है वो ना नहीं बाजू पंडित नहीं, जी। वही बीच में जब कहले रही त अहाँ कहली 3 दिन के औरो टाइम दऽ दिअ, 3 दिन में हम आके तैयारी कर देब, लेकिन 15 दिन भऽ अरे गेलै। टाइम बढ़ जावे के लिए किया यहाँ से बती करै छी? पैसा कथी फ्रीए में आबि है की? फ्री में हम कहाँ के जेबै छी? काम तो फ्री में ना होय तऽ छै। ठीक है, जाओ हम दोसरे तेसरे के हमरा जाओ। दोसरे ठेकेदार हम खोजै छी, हाँ, अपने जाओ। जइयो एसे। हाँ जाओ। अहाँ से हमरा काम ठीक है, करैके हिसाबबारी करू। हिसाब केहन के कथी हिसाबबारी? कथी? हिसाबबारी कथी के? भऽ अरे गेलै, काम भेल हिसाबबारी करू, हम निकले बाहर लगा लेब ठीका। शुरुए में लऽ लेलियै अहाँ पाइ तऽ कथी के देब हम? शुरू में 50,000 रुपया मात्र देने है। हाँ, तो दू 50 तऽ 50,000 के कामो ने एखन तक भेल है। है। हाँ। अहाँ के दिमाग खराब भेलै? अहाँ काम करे ले छियै से पहिले पिछले साल केते रुपया? 50,000 के काम नहीं भेलै? 50,000 के काम भेलै। देखो पंडित जी, अहाँ के जेना हनुमान जी मंदिर में से दैया लेने जाइ छी ओना हमरा नहीं समझू, हम दोसरे ठेकेदार छी, हमरा 1-2 दिन के पाइ में हम पंचायती बैठाएब। अच्छा, पंचायती पंचायती बैठाएब। बैठाओ, आ पंचायती में तऽ कुछ नहीं चलत, भागू एसे जल्दी। पंडितान के मुंह चुप कराऊ। कहिया? कथी ई- बतैया? कथी हमरा बोलै? ठेकेदार तेना बतैयौ। आ भागू भागू वाला बात बेसी नहीं, हमरा पे इस्तेमाल करू पंडित जी, मंदिरे में चलत। अहाँ सब के अथी मंदिरे में चलत। कथी चलते मंदिर में भैया? है ओते नहीं बोलू, गरीब दुखी आदमी लेबर मिस्त्री काम करे नहीं तो पैसा हिसाब भगल जाओ। तऽ ई कोनो काम बात हमरा भेलै? काम पकड़ै छै। हाँ, काम नहीं करै छै। कोढ़िया बैलक हम मिस्त्री से अरे रखने छी। आदमी के कोनो अथी नहीं छै, कभी आदमी के तबियत खराब है, कभी के मशीन हाँ। नहीं छै आदमी। अहाँ सबके फ्री जगह पाइ नहीं है जे मशीन जगह आदमी के अहाँ सब मशीन बुझै छी। ओते अहाँ से धमकी नहीं दू, ठीका बहुत है, बहुत काम करै छी हम, एक एगो ठीका नहीं। जाओ, बहुते काम करै छी। जाओ नहीं, हिसाब किताब लाओ। हिसाब वाली तऽ रहऽ देतै है ने, जे हमरा घर बनतै तऽ यही हिसाब वाली होतै। कथी? कथी? दू आदमी के बैठा पंडित जी, अहूँ के समाज में। 4 आदमी के बैठाओ, जाओ अखन जाओ। ए, अहाँ से बड़ बेस्ता बुझाइ छी। एना हे, सुनू, अहाँ से कम नहीं छी जे लै छी 3 दिन के कमा करै बजली छी। नहीं, ओते ओते बड़का धन के अथी नहीं करू, कल बेस्ती बेस्ती पर बजे उतरब ने तऽ हम 4 गो आदमी से आनि के पंचायती करवा देब, अहीं की इज्जत नाश होय। हाँ। भैया, जाओ। ए, चुपू भाभी, ई घर के 2.5 लाख में ठिका लेने छलै हे ने? बौआ, आइ जन्म ले आबे फटर फटर नहीं बोल। हे, कहै छी कि तोरा जते दिन जते तोहर उमेर ना होते हम ठेकेदारी कर लेली। हम ओते गप नहीं बुझे, सीधा चुपचाप पता से घसको। अपना से बड़का जोरे केहन बात हो जे बीच में चुप रहे, छोट आदमी नहीं पट पट बोली। हे, यहाँ अपन जगह जमीन आयो, वाला काम लगा पंडित जी, बुझली कि देखै नहि? छी अहाँ सब जाइ छी दोसर के अथी सिखाबे, देखै छी घर के अहाँके वातावरण। ई वातावरण हमरा घर के वातावरण खराब है की? ए ओते नहीं कहली नहीं, हम कुछो नहीं बुझे, ऐसे जाओ जाओ। यो हम जाबे करब, हाँ, तो लेकिन जाओ हम जल्दी। हिसाब लऽ लेब। अहाँ दोसर ठेकेदार नहीं बुझियौ। हाँ, तो जाओ हिसाब लऽ लियौ, जाओ ऐसे चुपचाप। झूठ फूस हिसाब के लऽ आइए। मंदिर में जाके अब आदमी सबके बेवकूफ बनबै छियै, अब घर बिल्डिंग पे बिल्डिंग ठेकै छियै, दान दक्षिणा लगे, हम बुझै छी। झूठ फूस ई भऽ जायत, धिया पुता भऽ जायत। जाओ ना जल्दी ऐसे। ठीक है ठीक है, हम जा रहल छी। हाँ, जाओ ऐसे जल्दी। पंचायत देखब ना की होय। देखब। ई की हेतै? हे, लेकिन ठीक कैलियै, भने मिल गेलियै ओकरा। हाँ। बुझली कि नहि? 50,000 में एते बनि गेलै, बुझली कि नहि? लोक तऽ कते दिन लगा दै छलै। ई आब तऽ कमे समय खर्चा में तैयारी भऽ आब जेतै। तैयारी भऽ जेतै, आब तैयारी भऽ गेलै पर खाली छते ढालऽ ना। हाँ हाँ, आब भऽ जेतै। होतै, चलू। ई पंचायती पंच के जाय खोला, देखै छियै कोन पंच अबै पंचायती करेला। हाँ।